नमस्कार सब गोटेके, सब श्रेष्ठ अनुज बहिन भाइ सबके प्रणाम करैत मैथिली लिटरेचर फेस्टिवलमे हम जे कविता पढ़लहुँ बहुत गोटे लग नहि पहुँचल हैत, तेँ हम चाहै छी जे ओ कविता जे छै से एक बेर फेर वीडियोके माध्यमसँ अपने सभक लग पहुँचाबी। हमर कविताके शीर्षक छलए जीव लेबऽ दिअ, जीव लेबऽ दिअ, बढ़ऽ दिअ ने, बढ़बाक अछि हमरा एखन, लड़ऽ दिअ ने, लड़बाक अछि हमरा एखन, जिनगीक बहुतो युद्ध, गाड़ऽ दिअ ने, गाड़क अछि हमरा एखन, ओहि ऊँचाइ पर ध्वजा, फेरसँ देखक अछि अहाँ संग हमरो फहराइत ओ ध्वजा। सूतब नहि, सूतब नहि, फोलने रहब आँखि, चमकबैत रहब आँखिक डिम्हा, नहि जानि कखन फोड़ि देल जायत कान कपार आ कि आँखि रहैत बना देल जायब आन्हर। मेटा देल जायत मिथिलाक इतिहासक रेखाके, कऽ देल जायत ओहि पन्नाके चिर्री चिर्री। कोना आइ राजनगर पैलेस नौलखा मंदिर ढहैत कानि रहल अछि, जानि बुझि कऽ तोड़ल जा रहल अछि हमर अहाँक मजबूत बाँचल देवाल, हमर अहाँक अटूट विश्वास। जाहि संविधान पर कऽ रहल छलहुँ एतबा दिन धरि बन्न कऽ आँखि आ कान मुनि, बिन पढ़ने अन्हारोमे जीबि रहल छलहुँ हम आ अहाँ। बढ़ि सकै छी कतेक दूर धरि, गाड़ि सकै छी कतेक ऊँचाइ पर, बचा सकै छी कतेक धरोहरके, सहेज सकै छी कतेक इतिहासक पन्ना, सम्मानक नजरि कतेटा राखब संविधान पर। मीत मीत ई सब एखन धरि कहाँ बुझै छी, मीत ई सब एखन धरि बुझै कहाँ छी, तावत बढ़ि जीव लेबऽ दिअ, तावत बढ़ि जीव लेबऽ दिअ। प्रणाम।